कते जो बाहर भीतर करत करत परेशानी रहै छी। कथी हाथ हाथ पानी लेबै हम। रुका ना कैला तोरा धर पड़ी छै त जा दोसर कल। लिउ ना जल्दी करू ना त रुका रुका एले अखनी एकदम पूरा फुर्ती हम गई। ये जना मुंह में पोड़ी फुट गेल तेने बुरा को। आई कनिया कहि दे छ बेसी चढ़ बढ़ के बात नहीं कर। हां करू ना जल्दी जल्दी त तोरा हिसाब से करबे हम। हैं हमरा जखन हेते हम चल जेबै ने कि भरि दिन हम पकड़ के बैठा लेबै। बात करै छी चुपचाप रह। कनिया बहुरिया से मुंह लगैले हम नहीं चाहै छी। हो गेल नहीं है मोबाइल। अरे चुप रह चुप रह कहै छै। मैल छै मैल छै तू ही मैल देबा। पागल जखा बात करैत रहै छै रखै उ त नहाउ खाल में छोड़ा देबै ना। ढोंगा नहीं भेटै छै कहलियै मैल जमा के बाबू हमरा पर लिए तू पानी। और चुप बेसी अथी नहीं कर। ढोंगा आब तोरा तू आबे रहै छै त तोरा हम करै छियै। ताबे हाय कात में रख कैले उसका उमर जा। ए पूरा लिया देबा कि ना मन ने संकाबा हमर। मार हमरा मार तू मार भ रे मार त बाबू बाबू तमीज त इज्जत करै छी त बड़ा बदतमीज बनै। हां त औ घर में कहिया अपन ससुर के हमर लग धा धमकी नहीं। ले दा ले दिउ ना हमरा भनसा करे के है। बाबूजी हमरा के गोर लागे छै हमरा पानी लिया दू ना हमरा भनसा करे के आ भेल। हां त एना के बाजा तनी बोली में लरमता न ले ले त तो ले ल को ले त हटू हम नहीं। हां बढ़ल चढ़ल बात नहीं। ई कोन बात भेलै आबिते मातर जबरदस्ती जबरदस्ती नहीं करिए हां अपना करी नहीं बात करिया नहीं बात हम कहै छी। हां बुरा देखा बुढ़ारी में डांस ने टूट जाए रगड़ रगड़ के हमर काम भ गेल। हां तोरा बाप के कहिया मर हम लगा दे हमरा अपना काम बनता तो घर में जाय ऐसन ऐसन बुढ़वा बुढ़वा कहला त हम चढ़ देबो। हां बात करे छै धमकी हमरा ने केना बर्तन तर्तन धनो रे ई कत खाना खाना बनले कि नहीं? ए खाना बनले तोरा कत जब घुमै छी तते पुगा तो खाना हो बा भूख के पेट में हमरा दर्द करे गाय त नहीं बनल है बने है त दे आ मौगी कत गेले से पाइने भरे ले गेल हो अखनी हमर छटकी या लिउ my पानी गे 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 कत गेल छली पानी भर की कमला न कमला में से लाव गेल छली पानी। अच्छा स्विमिंग पूल में नहाय लागी एंजॉय करे गेल छली रोमांस कर गे केला ओना भर के छी प्यार से कहलियो आ त तेने मन जरबा वाला बजे छी। एकटा बात कह दे तू एते धधाल छ कैलक के कथि कह देलक तोरा से? हम धधाल के रीजन कथि है my मतलब कारण। गेली कल पर पानी लिया तो बुढ़वा 1 घंटा पिंगरा बुढ़वा खखार करे है हाथ सब रगड़े नहाय खाल में मन न छुटै है। कहली बाबूजी कनी पानी लिया दिउ ना तो कहियो कहीं नहीं लिया देबो तोरा बाप के लगाइल हमरा कहि है उ बुढ़वा के हां कनी गोर हाथ जोड़ लिया बाबूजी कनी पानी लिया दिउ भनसा करबे तब कह लाला लाला प्यार से करा त लाला तब हम कहै छी मुगी के त टाइम लाग गेलै कत हमरे गलती देखाए खाली सब। हे उ बुढ़वा से नहीं सकबो छोड़ दे बुढ़वा ओइ दे ए केना छोड़ देतै बुढ़वा के हम छोड़ देबै त सस्ता है वो हे त कथि करबी ओकरा जाय ओकरा हम सबक सिखा देला। तू कथि बुझै छी हमरा घर वाली के ओते टाइम लगत गए। एकटा बात कहता ओइ पिंगले बुढ़वा बाप के लगाल कल है सार्वजनिक कले आ आई बेरी महीना एई महीना में हम वासर जिबिया दुनु हम ही बदल लीग उ त है 10 गर्दा कल है त सब भरतै ना त कहला उ धमकी देत हमरा घर वाली ला। जाओ ना 1 घंटा रुकै लगा वेटिंग करे लगा तब लिया दे लगा पानी 1 घंटा त कथि पूछो ना माई के ठीक कत्ते बनी I love you पढ़ते के आय हमर बाप पढ़ते के मोबाइल मोबाइल ना पढ़ते के आय तो मोबाइल देखी चल सनका जहिने बाप तहिने बेटा न पिच्चा कोई का दबा क के धो देने बुढ़िया पढ़ते पढ़ते कथि पागल भ जा तो या गई बुढ़िया भए गेली रे कथि मोबाइल दे ना दे ना मोबाइल आय मोबाइल कथि करबी जाय छी ओनी के छौरी पट जबी नहीं चल का जो जता मरे के तो मर जा जो ठसकी गे उ छोरी कत जाके मर गेले कहबे रो ए कुपकरण खानदान का औलाद तोरा नीने पहाड़ रहै छ बर्तन के के धोतै हैं धो दै छियो ने ले ने बर्तन धो हम जाइ छी गोबर पाथै ले एकोटा काम करे के अथी नै हो तोरा चल हम गोबर पाथै जाइ छी। हम नै बुझै छी अपना जे बर्तन में जे हाथ में लखबा धऽ लेतो ने तोरा ने तोहर मुंह बड़ चहर गेल छौ बुझली ने बड़ चहर बैठ के तू बजऽ लगली आइ काल्हि। माय गे ई छोरा छोरी दुनू टा हमरा नै टेरे छै हम बुझाइ छै अंगना में उल्लू बनि गेलियै या कथि भेल कनिया आहा एकटा दुईटा काल कोनो कमी रहे तेसर काल चले कथि भेलनि हिनका? का कुछो नै भेलै हमरा हम ठीक छियै मोर देखै छ अंगना घर कुछो नै केने छ नै हम भात नै भेलै करबै। कि नै भात भात सठि गेलै आब साँझ खुना भात हेतै मतलब दिन भरि कति हम छियै पारू के बच्चा जे पानि दऽ भुखले रहबै चूड़ा ठुसतै चूड़ा फुला के दियै चूड़ा हमरा टूटै है आँय आ मांस के हड्डी टूटे है उ तऽ कहियो कहियो साह में चलि जाइ छै ओ अलग बात छै अलग बात छै चूड़ा दै छै खा लेतौ चुपचाप खेतै दियै ले के नहीं के जा तू ही खा जा बाप के दिया जा जा कहि देलियै बुढ़बा हमर बाप के नाम नहि लेतै नहि ठीक वाला बात बड़ा ठीक वाला बात करै छै घर में कोनो कोनो इज्जत प्रतिष्ठा नहीं रह देलक ने धिया पुता टेरे है ने बड़का मौगी सब टेरे है माय खाली हमरे पत्र बर्तन मिजला अपना न होइत रहे मिजो खाली अपना हाथ में त कारी लाग जेते बर्तन मिजे हाथ में लकवा मार देते कथि ला मिजते यो भैया कनी स्थिर से चलाउ न कल कथी स्थिर से चलाउ न कल त तोरा मन के हम बोर्डिंग चलबै छियै पानी पड़े हौ हां पड़ गेलै तू दर बोझ छियै पड़लो नहीं ज्यादा नमरी नहीं कर यो भैया बर्तन में पड़े छै बर्तन में पड़े छै बर्तन में पड़े तो ऐसा अलग भाग कर ना देखे नहीं छी जे पूरा काम करै छी आयो भैया हम तोरा से बजै छी ठीक से तू कर के केला बजै छ हैं हम अपन क्या तो के बाजब तोरा केला ओते ओते फरमाइश तू करै छ कैला तो हम नीके बात तो कहले कनी बर्तन मिजे छी स्थिर से कल चलबै ला हां त बर्तन तू मजे छ ना जाले तक हम कुल आचमन करै छी ताले तक तू साइड भ जो ना तोर बाऊ के लिखाल ह ने ते दुआरे आ तोरा बाऊ के नबरी कैल हौ यहाँ हाय कि तोरा बाबा पिंगला के नबरी कैल होई हमर बाबा के नाम ले से कदर मुंह पकड़ चीर देबो तू हमरा मुंह पकड़ के चीर देबी कथी एक बार के बेटी छी त कनी भीड़ के देखते दे भीड़ के देखता देखी हम तोरा जने मुंह नहीं लगबै छी एक बात बुझ ले हम अखनी गोर हाथ धो दे सुन ना हमरो कोनो शौक नै तोरा जने मुंह लगबे के बुझलिए तो इना कलक बच देब देब हम धो देब है कह छी है कथी भेलो खसकी के कथी भेलो भैया देखो ना झगड़ा करे हमरा से कथी भेलो रे ने कथी भेलो है कल स्थिर से नै चलबे है रे कथु हमरा कथु भेल तोरा कोन जरूरी पूछ के अये बर्तन मिजी त कल स्थिर से चलबी ना कैला ओते किसके चलबी हां त जो हम मुंह कान धोइ छियै कहीं दोसर ठीमा बर्तन मजतू तो मुंह कान धो ले जे कर के आ चल जो ना बर्तन मिजा जाई ना कैला ना ऐ जो हम अपन कनी का टाइम लगत ना गोर धोआ पड़तै हाथ धोआ पड़तै कनी मुंह धोआ पड़तै ए जते उजर छे गोर ओते उजर से धोले सब रे ज्यादा बोलबे ना सीधा लटका देबो हम बुझले उनके हमरे मारबी त कथि बुझायो दहर ठुठ तोरा बाऊ के कहलो ये कि तोरा बाबा के लगाल हो नहीं तोर बाऊ के हो ने हमरा बाऊ के ने तोरा बाऊ के हो आ ने तोरा बाबा के केकरो ने सार्वजनिक है सार्वजनिक अपन कतबो टाइम लगेबे देखि रे बर्तन धोले त मुंह कान धोए सर तू हमरा रसपनी करबी तोरा समझाबी छु प्यार से बाबा हमरा से बाबा हमरा से छोड़ो ना हम दो बाबा के कब बाबा के सर ये जो बाबा के कल लगाल है से सर तुम्हारा भाग समझबे हाय कते बाबा फाड़ देबो सर हम मारे छै ए हमर बाबा दब दो ककरा मारे त तोर बाबा कथि करतौ कहीं न फिरिला बाबा बाप कर मार मार मारिए कथि? दे भेजो डॉक्टर अरे तोरे कल हां तोहर नाना के छियौ त तोरा नाना के हां तोरा ए रौ ए ए अखन तो खा सर गाड़ी देबो काट के गाड़ी देबा चल जेबे जेल पसा तोरा गाड़ी ला हमरा टाइम लगतै बड़का बड़का बात पदार्थ चलबल हमरा अबे। एकरा माइक के बोला के जा जो ना जाई छै जाना कदी कर कर हमरा जने फरे त हम बाज ने शान पति नहीं देखाबू शान पति देखेबे धिया पुता जीते द्वारा छोड़ रहल बाप छियौ कमाल नहीं खाइ छी हम आइ हो एकटा बात कहत ई तोरा बाऊ के जिरात के कल हां आइ हमर घरवाली पानि ले आयल छले त तू 1 घंटा तकली दतमिन केलह कहाने मुंह पोछलह कहाने कथि कथि केला त हम करबै त हमहू एहि जे केली उएह चीज त तोहर पोता आइले बाज हम देले तरका के फेर कहि दै छियौ कथि सम्हारि दो थोड़ा सम्हारि दो ए अपना पहले संभल जा एगो अलंग हम तोड़ देबो से कहि दै छियौ हम त एको अलंग बाकी नहीं रह देबो बाकी एको अलंग नहीं कथि भेलै रे ए धिया पुता के समझाले तोरा की भेल छौ हैं ए समझाबे कहानी। कथि समझते ये तो पूरे वृद्धा अपने केना न केना है मर बुढ़वा कथि करै जखनी हमर पुतहु हेलै त अरार केलखिन हैं त हम केना करते हमर बेटा तू अरे करे वाला बात छै ने माने पहिले हम एल छै त हम करबै कॉल में पानि लेबै कैला ककरो राष्ट्रीय कैल छै कोई अपने लगेना छै पर्सनल लगेना छै अरे हमर त राष्ट्रीय नहीं करते तोरा बुझाइ छै त तू ही धसे ने ए एकटा बात से तो कहता कहली। दे तू चुप ता एकटा बात कहता वासब जीबीआम की के लगेल किया के लगेल किया तू तू लगली तो हम लगेलियो हां त 30 रुपया चंदा हमहू देने छियौ ने तो चंदा देने चलता पहिलका महीना में कट गेला नया महीना चल लेगा फिर बिगड़ लेगा मतलब महीने महीना एकर वासर बिगड़ै छै हां त अगला बार तू दोसर कहना। नाम आबि के बना के धो देने बता अच्छा से नहीं बात उससे बात तू नहीं बता बाप कह ज्यादा बेसी नहीं बात कह दै छी तू औरी नहीं देखा के बात कर हम ए देबो चुप ने सर हम बात करते छे ने हे महकाई छो तोरा हम हाथ नहीं उठै छो नहीं तो तोरा हम खून छोड़ ना केन छी हां बेटा के समझाबे के बाद हम झगड़े लगबै छी ए जब अपना अपना को पड़ै छै ना तो सब समझा लागे छै तो तब तोरो पर तहिना पड़ले हमरो पुतौ पर पड़ले केना झगड़ा अगर कचकी पर बच्चन बंद कर ले तो मुंह के सोच के जो हे गई चुप ना कनी अच्छा पुत हे गई खुनिया खंदाने छकरा सब ए खुनिया खंदाने तू हर काटि दै छी ना लाबै छी फरसा काटि देबै हां त भाई टोल में के ने जानै छै जे ककरो पीट के हाथ तोड़ दै छी आ 2000 रुपया दंड द दै छी ए ओते है ओते है कैपेसिटी हां कैपेसिटी हां ओते गेलौआ सब कहि के लावन मुंह काट फोड़ दै छी 5 4 तीन देबो नहीं त ऐसी ना अथि मारबे ना हंडी मुंह रंगा देखी रे हमरा ई हंडी लगा मुंह रंगतै आइ देखी त बूढ़ पुरान के हाथ उठेतै ए सुजो ऐसा अभी हम मुंह कान धोइ छी तब अभी है समझे एकरा सबसे लगाई ले ले सकबी बुझले कि नहीं हां सब लोग केना सकते हाथी लोग सबसे ले ले तू मुंह कान धोबे करबी ना त कथि बुझा तोरा होइत रही ले हां त जो अपन अपन घर हमरा ई सब मतलब नहीं ए कथि कर कथि कर सार नहीं खोल के देखी खोल नकला ला रे नहीं देबै नहीं देबै देखी मर जेबै मर जेबै नहीं देबै ला नहीं देबै नहीं देबै नहीं देबै ये आई रे सर हम ले लिए छोटका तू बड़का लगा के ना चले ली छोटका बड़का एक मिनट छोटका बड़का के बात नहीं है तो झगड़ा के कॉल ला होई हाथ में जरा दे ना देखा ना तो भ गेलै सब बराबर के करतै ना ओइ में तोहर घर वाला या तोहर सौस कहां बात बुझै छै से बात बुझ गेलै बड़का समझदार छियै तोरा रिया ना तोरा लग जवान चला कहीं हमरा ले फरियाद के मर्दाना के बैठा मर्दाना जी का ऐसे तो धुआ देतै ना चल जाना छोड़ दे जा केना छोड़ दिए एक दिन के बात छै सब दिन वह ए त हमहु से है कहै छियै तब एक दिन बाबा नाप ले नहीं जबो मर जबो मर जबो नहीं जबो मर दिए हट हट रुको ना रुको चुप ना उ ना बुझै छै अहाँ ना बुझै छै बौआ से हम केला हम केला नहीं बुझब काकी अहाँ बेटी के कहीं का कहली कि हमरा मुंह कान धो दे उ नहीं बुझै छै अहाँ बुझै छै त चुप हो जाओ ना हम नहीं बुझब कोनो भी हालत में हम नहीं बुझब हां देखो 10 घंटा कॉल छियै कि नहीं छियै से छियै त एना के मिल बैठ के काम करबो तब ने हेतै कल के पानि भरै ले त मान के चलो बेटी पुतो आबै छै कल पर त बूढ़ वृद्धा के काम कथि छियै साइड भ जाइ साइड भ जेतै पानि भर देतै नहीं नहीं एक घंटा कल के काम रहतै ये दीदी चुप हम सब बाबू एकरे कथि छै नहीं हमरा तू कनिया बहु जाले त कल पर सकल न हट गेलै तू ही हमरा ई बात कह कह जे कथि कहै छै जे ओते जे कनिया बहुरिया रहतै त बुढ़बा सब कथि पानि पिए बगैर बेहोश भ जाय मर जाय एक घंटा के पानि पी है के पानि पिए डीजल था तो की पेट्रोल हमरा मने हम ड्रामे में भरबे तू हमर जिंदगी तो सुनै छी हां घर में ड्राम हां दीदी अकरा लख जाओ जाओ लड़ाई नहीं करू चल भाग नहीं हां भैया धोबै अहां लक जाओ लक जाओ सब के नहीं हम रुकर फरिए बे फरिए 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 त हम फरिए लेबै फरिए फरिए बे फरिए बे एकरा रे हे रे एकरा बूढ़ हड्डी मत गुमान जमा दान छी अलंग छिटका देबै हम सार के